सब गोरा जमे दिन आइ अबै छै आ कहै छौ माय बाप जे पढ़े ला ने जाइए ढौआ मंगा में दिक्कत करी हाजरी बोले जाइ जो। आकाशबा रे आकाश नहीं आयल है। आकाश के बुझाय पेट झरऽ लगल है। मेघा यस मैडम। ये अच्छा कथी छलैया नाम के जा ये डाक देखा पर। हाँ जीवछा। यस मैडम। हाँ गुड बैठ जो। दीपक। मैडम। हाँ प्रिंस। Yes madam. हाँ पीपी। Yes madam. आबि गेले। हाँ बैठ फूल कहियो जब आलू ढौआ नहीं है या ना नहीं है आबे छै सब ये रहे त के धा कर दिया लका। त कथी करिए? हाँ आ पप्पू। Yes madam. लगा दू खप्पू। छारा तोरा। हाँ नाम या बाजार गिरे हुआ हंसबै छी सबके। सुन जमिया गोरा के हाथ नाम कहि देलिया मताय के कहि जब मैडम हमरा सबके हाजिरी बनबै छी। आब केकरो जे है सब ई घटी कु घटी में हम ढौआ ने छोड़ा वाला छियै। आ सुन कहै छियै उठ ना तो। हाँ यनिया। हाँ तोहर मतार कहैत रहै ह कथी जे हमार बेटा पढ़ा पर ध्यान नहीं दैया, सही बात है? नहीं हैं? दै छी की? दै छी। हाँ देखी सब चीज में विद्यार्थी के गुण हुआ चाहिए। हाँ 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 त कही ये से एप्पल। काल्हि खुमा ने सिखेने रहिया। बी से बॉल। ओहो ने सी से याद है। सी से कैट। बाधा भ गेलै गे नहीं करे रे। ए से आओ रे कही। ए से आओ रे। बी से बोलाओ रे। बी से बोलाओ रे। सी से साटा के मैडम डी से डोलाओ रे। सी से साटा के मैडम डी से डोलाओ रे। बैठ गा जो मैडम। हाँ? रिदम में के याद भ गेलै। याद भ गेला त निमन से कह। है सुने जा जमे विद्यार्थी सुने जो। हाँ ए से आओ रे बी से बोलाओ रे हाँ। सी से साटा के मैडम डी से डोलाओ रे। हाँ कहीं के पाँच टाका भ गेल, 5 टाका भ गेल दिमाग एना कर। ए से आओ रे कही ना। ए से आओ रे। बी से बोलाओ रे। बी से बोलाओ रे। सी से साटा के मैडम डी से डोलाओ रे। सी से साटा के मैडम डी से डोलाओ। हाय हाय छाड़ा सब ने पढ़बे ने गीत सिखबे मरते मरते हम हमरा ने चिन्हले। हाँ लोल में से खून बन बन फेंकतौ से कहि दै छियै। बैठ जा ले जमे गोरा पढ़। कबीर काने का कांचुन का और से की कते मेहनत से लैली आ सब बकरी सब गिरा गिरा देलकै। कते बाजी साफ करू। ए से आओ रे बी से बोलाओ रे सी से साटा के मैडम डी से डोलाओ रे रे एमे रहत, एमे रहत, एमे हाँ? रहत, एमे रहत। तू पढ़ जाइ छी कि गीत गाबै रे? गबा गेलै। गीत गाबै। गबा गबा गेलै। गेलै। आँय, तोरा ट्यूशन स्कूल हम अहिला भेजै छियै गलती भऽ गेलै। फिल्मी गीत गाबै ला कि पढ़ि लिख के नाम रोशन करे ला बड़का आदमी बने ला? आँय? हम नहीं देबै, हम जाइ छी खेलै ला। हाँ, बेसी सिक्का पर चढ़बै ना तो उतारू हमरा आबै है। पढ़ लिख जाइ है त गीत गाबै। ए से आओ रे बी से बोलाओ रे सी से साटा के मैडम डी से डोलाओ रे। ए से आओ रे बी से बोलाओ रे भैया। सी से साटा के मैडम डी से डोलाओ रे। माय रे। हाँ? तोरा ई गाना के सिखल का? तू हमरा कह कहै छी रे दिमाग रे। हाँ हम ई गाना मैडम सिखौल के से करै छी ने। मैडम लग पढ़ जाइ छी कि उहे ए से और बी से हे। बाप रे सीख जाइ छै। पढ़ जाइ छी त मैडम जे ज्ञान देतै से लेबै ने हम। मैडम जे सिखौतै से करबी। त मैडम जे सिखौतै से करबै की कथी? जाके अपन मतार बहिन के कहिए लवली के नहीं बुझले कि? हे तोरा कथी कहली गे? हैं? अरे तू हमरा दिस कहली कि ना मारबो ने छोरा मुंह फोड़ देबो। हमरा अभी तो हम कहि देबै ए से आओ रे बी से बोलाओ रे। रे, दिमाग हो कि ना? मैडम डी से डोलाओ रे। तोरा मतार के कह जाइ छी तू रुक खाली देख तोर मतार ले जाइ छी। मैडम सिखल के नीमन चीज आ हम गबली है तो इहो मारलक के आ घरे गबली तो माइयो मारल के कैला मारे सब कोई हमरा। सब गोरा पढ़ै छै ने बढ़िआँ सँ? ले दोसर गीत सिखबै छियै कही। अरे जेठ के महीना मामे कही। आ लगल ई नमस्कार। लागल हमरा के ना काज छै कि बौआ के चेक कराबऽ जाइ छै, मन खा छै कि या लऽ के जाइ छी। तऽ लऽ जइयौ ने, कोना बात। या छाड़ा याद केने जे जे सिखेलियो से याद केने। खाली गीते रहै छी सिखबै। देखियौ आइ शुक्र छलैया ने, ताहि दुआरे गीत सिखबै छियै तऽ स्कूल में गौती। अच्छा लू। हाँ। पढ़ाबी कि लागल गीत सिखबी ई समझे नहीं। कटनिया लागल चटनिया ये सैया सिलबट पे पीसी। चटनिया ए सैया सिलवट पति। आइए कनिया, निकलू तऽ बाहर। कथी भेलै बेटा के? कथी सब सिखबैत रहै छी दोसर के लाइन मारला, दोसर के मतार बहिन के? हे गाय के लगी रही छी, हमर बेटा ओते छोट है। हाँ। छौरी मौगी के जिसकेतै। ये से आओ रे, बी से बोलाओ रे, सी से सट्टा के मैडम डी से डोलाओ रे, कथी है ये? गीत गावे के शौक है ना तो जाओ ये स्टेज पर गाय, हमरा घर में आके एहन गंदा गंदा गीत नहीं गावे, हम कह देली। आहा हा, गंदा गीत अहीं के बेटा हमरा देख के जिसको अबै छलै मारकिन के आगा पीछा ये से आओ रे, बी से बाओ रे बजै छलै मारकिन के। है हमर बेटा केना बजते ओहन बात? हम ओकरा बढ़िया शिक्षा देने छी, ट्यूशन पढ़ेने छी, स्कूल पढ़ेने छी, कोचिंग पढ़ेने छी, ऊ केना गबतै? नहीं नहीं, अहाँके बेटा दूध के धोइला, दूध के धोइला बा, जाके पूछू बेटा से। आब जे हमरा ओना करतै ना त टंगरी पर चीर देब बेटा ए के। हे हम छोड़ देबै। आँय ये दैया, बेटा के ला छुच्छुनर पैदा कइने छी। ए तोरा बात पर हमरा विश्वास नहीं, बुझले? बाप रे बाप। आइ गो आइ गो लोग बैठा लेसनी मौगी कहीं की। हम हमरा शौक है अपने इज्जत या अपने बुराई तो कर। हम अपन बेटा के नहीं चिन्है छियै, हमर बेटा छोटा सा काला सा मासूम सा बच्चा है, बुझली? हे my, तऽ हम झूठ बजै छियै? तऽ नहीं। तऽ काना हम ही झूठ बजै छियै? ए, भौजी, भौजी। कहीं के पूछी? ए। हाँ, देखबे हे। ए, एक मिनट, हमर एक बेटा मिनट, एक चमरल है। मिनट। भौजी एक मिनट, कैला झगड़ा करै छी कहू तऽ? ई हमरा बेटा के बारे में अनाप शनाप बजतै? कहू तो ये बौआ, हमरा एतनी हीटा छौरा, एतनी हीटा बेटा, एते धकार भी मौगी के जिस करतै? तऽ हम झूठ बाजै छियै? हमरा कह कथी ए से आओ रे, बी से बोलाओ रे, आ सी से सट्टा के मैडम डी से डोलाओ रे। एक मिनट, एक मिनट भौजी। कहल कह जे हम बुझि गेलियै, नी अहाँके गलती है नी अहाँके गलती है, ई गलती मैडम के है। जब पढ़बी से हमहूँ गेल छलियै अपना बुआ के लाबऽ, तऽ उहे गीते सिखबै छलियै, नाचे सिखबै छलियै। हाँ, हमरो ला बजलै उ बात मैडम, हमरा जे ज्ञान देतै से लेबै। अहाँके बौआ न जे उ सब पढ़िए गबिह, ओ मैडम वही सिखबिह, ताहि दुआरे गबी हब। आँय, ओकरा हम नीक नीक बात सिखला सिखावला पैसा दै छी कि ओ मैडम धचिया ही के हम ई ई चीज सब सिखावला पैसा दै छी? उहे बात कहै छी, एना मे कोटा बच्चा सुधरतै? ए ताहि दुआरे सोचै छलियै कि हमर बेटा पढ़ के अबै आ खाली खाली गीते कैला गबैत रही है। अते देर से हमरे जने लड़ै छलै हमर बेटा बड़। हम के जान गेलियै, चलू ना। भौजी। चलू, आइ मैडम के हम गीत सिखाबै छी। चलू तऽ। चलू। चलू। चलू, आउ चलू। देखबै छी। मैडम के, मैडम के झो। है विद्यार्थी सब, सब गोटा ध्यान से देखी कते सिखलकै या कहिता। ए से आओ रे, बी से बोलाओ रे, सी से साटा के मैडम डी से ढोलाओ रे। वाह, वाह, ए सब से ताली आओ रे, बी से बोलाओ रे, साटा के मैडम डी से ढोलाओ रे। ए से आओ रे, बी से बोलाओ रे, सी से साटा के मैडम डी से ढोलाओ रे। हो बा माय एलै। जा जा जा, मैडम बंद कैला कऽ देलियै गाँव न, कते सुर में गबै छली, हम सब नाचै छियै ने। है चुपा ना। हैं? बच्चा सबके पढ़ावा लागी गीत गैली। अच्छा, बच्चा के पढ़ा वाला खराब खराब गीत सिखाता है। हम कहलियै कनिका मनिका सीख लेतै, चैंपियन छाड़ा सब भऽ जेतै। कतऽ कतऽ भगै छै रे? हाँ? घर में गीत गाबै पढ़ै लिखै नहीं है। एक बार कहले कि मैडम पढ़बै नहीं है, गीत सिखबै है से? केना कहि दिअ? पढ़ाबै अहाँके छी। महीना केला दै छी हम अपन बेटा के बढ़िया बनावला कि आवारा गर्दी कऽ के गीत गावला? आ यहीं बेटा के आवारा बनेलियै आँय? मतलब पूरा गांव के बच्चा सबके आवारा बनैली। फैसला भऽ जायत है, बच्चा सब कहै हम मैडम तोरा सबके पसिन छियौ कि नहि छियौ? कोई नहीं बात। हमरा पतिन छियै। एके गो इहे विद्यार्थी। कुत्ता कहीं का। अरे मैडम, एहने शिक्षा दै छी जे छौरी मौगी के जिसकैतै? है तऽ तोरा कथी भऽ गेल? अरे बाप रे, हमरे जिसकैलकै ये से आओ रे डोलाओ रे वाला गाना गाबि के। गय दय रे रे रे, विद्यार्थी छै, विद्यार्थी के झड़ छै, मुंह कान देख के लोक के जिसका बचाई। ए अखन समझा के कथी भेलै? आय बिगाड़ काल में बिगाड़ देली, अखन नाटक करै छी गार्जियन के सामने में। मैडम जी, सबसे बड़का गलती अही के है, अही बिगाड़ छै। अभी तऽ बच्चा सबके एहन संस्कार दै छियै आ गाड़ी जाके कथी करतू सब कहू तऽ? कथी करते, हरेक लाइन में चैंपियन रहते जिंदगी अपने। हाँ तो पहले शिक्षा में अगाड़ी रह के चाही, तै के बाद दोसर क्रियाकलाप, बुझलिए? हाँ, बुझलिए। मैडम तो हमरा डांस के स्टेपो सब सिखेल के गए। हाँ, एगो केन छले, एगो एन्ना वाला सिखेल के, एगो एन्ना वाला, एगो एन्ना वाला। कुत्ता कहीं का यह सिखल आयल छै बरन। इहे क्रियाकलाप होय है। ए, बच्चा छुट्टी भऽ गेलै, जो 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 निकल जो। नहीं तो है कंपटीशन में हारिए नहीं कोई गोरा रे। एहन मैडम ने क्यों नहीं पढ़ल के? हाँ, सब गोरा के आइ के बाद छुट्टी। हाँ, दोसर मास्टर तोरा पढ़े के एकरा से। है वो ना जे ओकरा मारै छियै, 50-60 गो विद्यार्थी के भाड़ा यहीं देबै। अच्छा, भाड़ा लेबै अहाँ? आँय? लऽ ले भाड़ा जेल में, जखन अहाँके कंप्लेन हम पुलिस थाना में करब। आँय, बच्चा सबके शिक्षा के साथ खेलै छियै, भविष्य के साथ खिलवाड़ करै छियै की? खराब चीज सिखाबै है। भौजी, एकरा अपनो अभी पढ़ै कि नहीं, हमरा डाउट होइए। तऽ कैला न हो तऽ ठस ठस बजै छी। हाँ, तऽ एहन एहन गलत शिक्षा दै छियै, सीधा अहाँके पुलिस पकड़ के लऽ जाय। हाँ। बुझलियै? सुनू, आइ दिन से गीत नहि सिखेबै, सबके आबऽ दियौ पढ़। हम अपन बेटा के तऽ नहि आबऽ देब, आब सबके कहबै कोई कलकतिया वाली मैडम लग नहि जाते पढ़ला। अपन बेटा के बिगाड़े के है तऽ भेजू एतऽ, आ बढ़िया करल है तऽ दोसर मैडम लग भेजू। ए, ये कारण गीत सिखाबै, चल चल। ये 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 अपना गाय तोहर बच्चा के बिगाड़ लियो आ है ये दोसर के बच्चा या के बिगाड़ै। फूलो या 2 महीना के ढौआ नहीं देबै ये गई दैया गे दैया गे, कते बड़का गलती हम कऽ लेली। ई धिया पुता के हम की सिखबै छियै? हमरे काल्हिसँ जिसकैत या कहि दै छियौ छौड़ा सब या कोइ गोरा जे अगरम बगरम गीत गैले तऽ पिटाइ लगता, जे जे होमवर्क होइयो कह, हम पढ़बै छी।